नमस्कार दर्शक वृंद, अपने सब सब विनम्र अनुरोध, अपने सब चंदन मिश्रा चैनल का अगर अपने सबके वीडियो नीक लगैया तो सब्सक्राइब करू, लाइक करू आ कमेंट करू। धन्यवाद। देखी त बकलेल ई जोका डांस करे जे था एकटा काम कर दै छै तोहन हमर माय बाप के तोरा छोड़ देना छै, बुझली की? कोन न कोन अरे कथी करै छ घरमे? चाय बनाब न। हाँ? घरेमे रह न, घरेमे काम नहि छ। ई तऽ हमरा टेर निकले नहि ना। करै। किया छै? किया नहि है जेना फिल्म के हीरोनी एहने सिंदूर और नहि लगै छै, एहने इच्छा छै पुतोह किया हम के। सिंदूर लगाएब? आ ई फैशन छै, जमाना छै फैशन के, तऽ हम किया पुराना जमाना में जब सिंदूर लगाएब तऽ भरि दे के कपड़ा लगाएब? ई सब हमरा नहीं पसंद है। चाय बनावा ना। सिंदूर चाय? नहीं लगल है, साड़ी नहीं पहिरे है बेटी पुतोह। चाय ना हम बना छै। के देब। तऽ के सुन बुढ़िया, सुनाबै छियै। हाँ, लेल सुनबै छियौ। छी पलोटा के दाम, हम तऽ नहिए करबौ काम। चल जाओ, चाय बना के ला। के करतै तऽ ई राहर तू फटकै के करबी। छै, के फटकतै? तू फटकबी, हमें फटकबै? के फटकतै? अरे वाह! हमरे बा हमरे बाबू डालने नहीं रहो दाम क्या? हाँ तऽ के लेन रहे विदेश वाला, जकरा से ब्याह कलिए तकरे बाप रे लेलकै सब कुछ, तऽ हम केना काम करबै? काम के तऽ सपना देखल दिमाग से निकाल दिअ। कम मतबर छी हम? तोरा जोगा अखनी 7टा नौकर रहती हमरा, बुझली? समय साल खराब भए गेलै तैं भागि गेल छै सबटा। तऽ नौकर किया एतै? जकरा घर में भी माँ मजबूत छै, काम करऽ वाला छै, तऽ नौकर किया एतै? आ माँ तोरा बाप के नौरी लगा के देने छौ। ओ हम सब किछु नहीं सुनै छी। जा जा, तनी गरम पानी लगा, हमर गला फसल जाइए। जा जाओ। केकर पुतोह ने काम करै छै? आँय? दहेज कहाँ छै लेलकै एकटा ना। पुतोह? भऽ गेलै। आँय? ना। आँय? गला फंस गेलै, लता मंगेशकर के अथी छी क्या? हाँ, जोड़ी बड़ी पाड़ी। मोबाइल है। सर्दी से गला फंस गेल, पानी गरम लग लग कहै ए, तऽ छलौ। सर्दी से गला फंस गेल तऽ तू कोनो बियाह में गीत गाबे? हाँ। ए कहली ना, ललक मोटरसाइकिल के दाम, हम त नहीं करबौ काम। जा जा। के जल्दी। नहीं तऽ बिना दहेज के कतऽ होइ छै बियाह? केकर बेटा? गर्मी हमरा बहुत लागे, तनी पंखा लेके आ। के नहि लै छै दहेज? बिना फोकट गे। नहि आबै छै। ना। आँय? हमर बाप तय कर लेने रहै कि तय कर दहेज के लेने। तऽ हमर बेटी काम नहीं करत। एकटा बियन नहि ने अभी, गर्मी ठीक अछि नहि ने अभी? हाँ, बियन गर्मी एकटा लागे, तनी ये। जल्दी से लेके आओ। जल्दी से नहीं नहीं आओ। ना ना, अभी ना। जाओ ना, जाओ ना, जते बोले छै तते काम कर ली। ओए, ई तुरंत यार मदन कर टेबुल दै पर रखने रहे छी, ओना ओकरा बिछने दो। छै। सपना देखे कि काम कर दहेजो लेते, हियां हम काम क के दिए की वैसे नहीं होई छै। एना जे माय बाप के कहै छी कह तऽ गुजर बसर हेतौ तोहर ना? किया नहीं हेतै? हमर बाप जे देलकै 5 लाख नगद रुपैया आ मोटरसाइकिल लेके, सोना देलकै, किया देलकै? कि हमर बेटी जिंदगी भर आराम से बैठ के खाए। एना अलग करना। देलकै। तो शक पड़े छै। बढ़िया तऽ तू सुतले रह टॉयलेट और एना बाहर भीतर नहीं जो होते, खाना पहुंचा देबो। अरे वाह, सही में? हाँ। हाँ, तो बड खुश भऽ गेली। अहाँके कहिया से ई सोच आ गेल? तऽ तनी बुढ़िया के समझा देना, टैं टैं करैत रहैया से। आँय गे। हाँ। ई सब चीज देखबैते रहै छी, ई कपड़ा लगबै छी, हमरा गाम घर में प्रतिष्ठा छै ने गया। गांव घर के गोली मारू, ओहिसे हमरा मतलब नहीं। हमर अपन शक पूरा होय के चाही, दुनियादारी से हमर मतलब नहीं। शुरू शुरू में आयल रही, केहन मिल्की जोकान लगै छली, आब लगै छी फिल्की जोकान। हमर घर केहन छलै? हाँ, से तू आराम से रहै छलै, घर में रहै छलै, कतौ नहीं जाइ छलै, तबे मिल्की छलियै। अहाँके घर गेलू से जे हम फरस पहिना के पिछड़ गेलियै। बाप रे, ओसरे में खसली। आ ई कथी है? देखै छै एते कचरा, एते खुलल वातावरण, तमे हवा एते त हम कहाँ नहीं होबै? घर उजार नहि छै, आब जे छै से अथी मकान बनेबै टेट न, बुझलियै? पैसा आरू दए देने छै ईटा वाला के। अब बुढ़िया कहाँ रह गेल? अभी तक पंखा लेके नहीं, हमरा गर्मी से जान जाए। दैन पंखा बात करै छै बुढ़िया। ले पंखा। आय? आय करै छी ही। ई पंखा? तऽ केहन पंखा? बुढ़िया, ई पंखा? कोन पंखा? हट, ई था? पंखा हम नहीं लेबै। एसी लगा कम से कम घर में। नहि छै ठीक ना? एसी हमरा। एसी नहीं छै त लगेबै तब ना हेतै एसी। हाँ। एसी लगाओ कहली ना। कहलियै एसी बा लगाओ। बहुते पाइ तोहर देने छै। देले नहीं छै। नहि? 5 लाख रुपया होय छै। है, एकरा नीचा करू ना। अहाँ सब त जिंदगी में कहने देखिन हमें 5 लाख रुपया, तते पैसा देलक हमर बापजी। अब की चाही? एसी लगाओ ना त पंखा भी हमरा जल्दी से नया वाला किन के दी तत्काल। रे रे, भोरे भोर की के की छोड़ा जाय? बाप रे बाप रे, ये की भेला की है? कनिया गर्मी के लगै छै। एहने दहेज लेलह सब, केहन पुतहु पहिने छ दहेज वाली, एहने पुतहु। हम ही दहेज लेलियै तेना मुँह के लेलकै लगैया। हम तू ले लेला मुठवारा हमरा से तू ही छीन लेला। 5 लाख रुपया लेलकै अपने पुतोह केलकै। दहेज वाली पुतोह एहने होइ छै? तऽ हम तऽ पुतोह आनि देलु, केना के रखबै तऽ तू ने जानबे। चाय ला, हमरे कहै छै पानि ला। लड़े के या ना तो उधर जाकर लड़ू, हमरा कान में झाड़ पड़े, जाओ जाओ उधर जाकर साइड में लड़ू। कहीं झाड़ टोप के एतै नहि तऽ दहेज ले तब तऽ एहन पुतोह नहि तऽ पठा देबै हम। ए पठा देते कहाँ भागबै? आब हम सबके भगा सकलियै, हमरा के भगा देते? अरे तोरी के देखै छी मुँह जवानी लड़बै छौ से। मुँह जवाब कथी भगाबै के नाम के ले छै कि भगा देबै? सोच के लेले कि हम भगा देबै, अते आसान छै भगा देना? पैसा लेकर आयल छियै, पैसा लेने छै दहेज आ तब आयल छै घर में। पैसा लेने छौ तऽ जे मन से कहतै घर में तब की की देखै छी डायरेक्ट की कहै छै? टाइम भऽ गेलै 12 बजे जा रहल है, अभी से हमरा सुबह से नाश्ता नहीं मिले। जाओ जाओ जल्दी हमरा नाश्ता लेके आइए। नहीं तऽ ससुर के शरम तऽ करबा, दहेज वाला नाश्ता बना दे ना। देखी छी मौगिया केहन भऽ गेलै मौगिया। तू कथी ला कहै छी तऽ बनबै ला कही ना ओकरा बनौतौ। हम बनेबै के तऽ बार बार कहै छै कि अहाँ अपन माय के कहू दिमाग में सब दिन पढ़ाई लिखाई जे में आ गया रईस घर के चिकरती बनाई देबी की तू? रईस घर में संस्कार न रहै छै, कही मुंह चोरा के कही गाम में न रह जाई त सब दिन बाजारे में रहले, ओकर संस्कार त बंटे न गेलै की मैं? पैसा लके त नियम में छै अपना सबके त नियम छै त की ई सब उघारे चलते गाम में? गाम तलिक संस्कार रहबे करो ना। हां बाजार गेले तई बैठे। ए कहियो ना जल्दी नाश्ता लेके आबेला, हमरा लेट होइया। जो ना गे मुंह चोरी तू कही ना। नाश्ता कहै छै हमरे बनबै ला, ओकरा कहतै त नै हेतौ, कही ना ओकरा बनौतौ। तोरा कहे हम ही कथी नौकरनी छियै ओकर? नौरीन। हां जोर जोर से बजला हमरे से न होई छौ। तू 4 दिन नया धाया जे तब बना देने, तकर बाद पूर नेते त अपने बने कि ना? नहीं बनबा पड़तै। 4 दिन कहां, जते दिन रहतै बुढ़ा बुढ़िया जिंदा तते दिन बनबे। नहीं करबै नौरीनी, कतबो दहेज वाली नहीं करबै तो ने करै छै। अभी हम बाप के फोन करू कि हमरा किछ नहीं। ए बाबू के नहीं फोन करियो ना, बाप रे कर बाबू कते बड़का लोग छियै जे। ए छोड़ू नहीं सब के हमरा छी। ओ ए घर में कते गंद करै छै, कपड़ा हटाओ ना। घर में कौओ हगल के तबो बाप के फोन कर, मच्छरो मरले तबो बाप के फोन कर, जो बापे ला चल जो कैला छै त कैला छै बाप हम कोना जेबै? तोहर बाप कथी करतौ? आबि कहि जा कथी करतै? देखा दे बाप हमर एतऽ त की करतै? तोहर बाप नै बुझतै जे बेटी लगा के भेज दे ससुरा गेले त काम नै करतै। नहीं दहेज तक शादी करै छै ना, हम तोहर नौकरनी छियौ, नौकरनी हम। दहेज ले वाला के चप्पल खोल लियो ना, 5 लाख से एकटा कम नहीं दे। चप्पले पेन गोसाई घर में जाय सकतै, खोल ले चप्पले पेन के गोसाई घर पैर में हमरा कंकर पत्थर गिर जाय छै, टूटल फाटल घर छै। टूटल फाटल घर ए टूटल फाटल घर छै त कही अपने महल में रहते जो गोसाई घर छै त छै त हम की करियै? चप्पल हमरा खोल पैर ले में घर गड़ में नहीं जा देबो, चप्पल पेन के गोसाई घर जेबै जेबै हम। ज्यादा बकवास नहीं करू, हमरा नाश्ता बना कर। बकवास करे छौ कही हे सम्हारते छोड़ा त सम्हारते नहीं त भिन कह देबे। हां कहियो बुढ़वा के टेंटे नहीं करेला। बुढ़वा देखै छी, बुढ़वा कहै छै तोहर बाप हे तो बुढ़वा। बाबू कथी बाबू? हम नहीं घुरबा बना। कनिए दूरा दुआर पर चल जा कनिए कला कैला तब हमें ने भाव सम्हारे छे। तू कनिया के किया न समझावे छी बुढ़वा के मुहे मुहे लगै छै? समझेबे तोरा के अगाड़िए में समझेबा। ठीक छै निकाल साथे छै, एकरा संग टॉकिंग करे में हमरा अपने ब्रेन खराब है। तू सब त फाइल लटे में चल जेबी। ए एगो बात हम कह दै छियौ, जौं एहन रहतौ घर में हमरा दहेज नहीं चाही, बुझली कि नहीं? जते लेने छियै सबटा हम घुरा देबै, हमरा संस्कार चाहिए, हमरा पैसा नहीं चाही। ओते घुराइयो देबै तब तैयो हम जेहने छी तेन तेरा भागब नहीं, भीन कह देबै हम चलियो अपन सम्हारे। हां सब गाम में लोग कहै छै अब जे भए गेलै से भए गेलै, तोरा कर गड़ी हमरा न रहै। सुन ना, सीरियल के टाइम भए गेल, हम जाइ छी टीवी देखे, जल्दी से हमरा नाश्ता लेके आ। ना बुढ़वा के झगड़ा कल गेलै ना बुढ़वा। अचार चटनी हमरा जरूर एकटा चाहिए नाश्ता में, भुजिया चटनी सब्जी अचार हमने अपना नहीं छै ओते। एकरा सीरियल के टाइम भए गेलै, सीरियल देखै डा पड़ै। तू मन बढ़ा ने दही सीरियल कहियो ना नहीं एते बाजला बुढ़िया के एते नहीं बात। सीरियल देखने सीरियल अभी तक नाश्ता बन गेल रहते कि नहीं बन गेल रहते? बना अखो ओ जल्दी जल्दी लेके आओ। एक घंटा नहीं छियो हम बनेबै। 1 घंटा से बेसी भाग गेल बुढ़िया त तू सुन लीहे देख लीहे। सीरियल देखबा? हां सीरियल देखै छी। चप्पल खोल लो ना। नहीं नहीं चप्पल हम नहीं खोलब ना गे, सीरियल के टाइम भए गेल छै गे। सीरियल के भेल छौ त हम कथी करबै? सीरियल बुझै छी? हम नहीं बुझै छी, हमरा बूढ़ भेलियै कहियो नहीं बुझै छी त नाश्ता बना देन तब हम एकरा सीरियल मन बढ़ौने छी। तू कही नाश्ता बनबै ला, हम नहीं बनेबै, हम जाइ छी घास ला, हमर भैंसी के सामने हम ई गेलियै कनिया देखै ला त नै देखलियै, तू कहती ने हम नहीं करबै एहन। पाइ देलको ओते बाप के तऽ उठा लेलको। हे घर में जे श्रृंगार पेटार करे छौ ने सेनूर लगबै हीरोइने जोकान लागत रहे छै मागी। कनिए दिन रह दिन गे। नहीं रह देबै हम। ने सेनूर करे छौ ने अथी साड़ी पहिनै छौ। गोसाई घर सब घर चपले चप्पल हम टॉयलेट में जाइ छौ वएह चप्पल आ गोसाई घर में जाइ छौ वएह चप्पल। संस्कार बढ़िया घर के छी की तै दुआरे मैं रोटी चटनी नहीं आ चटनी हां इनियो दो एकोटा लूर भास नहीं ही पढ़ै है त नहीं काम करे है ककर पुतोह ने काम करे है गेबो करे नाश्ता बनबी मैगी कथि कहै छी सुनो जाओ ना जाओ ना इतने टाइम के बर्बाद कर छी अहाँ के काम करे के है ना फिर दूसरा। जाओ जाओ चप्पल खोल ले। चप्पल नहीं खोलिए ना। चप्पल खोल खोलिए। क्या चप्पल खोले छिए? गोसाई घर छी संस्कार नहीं छो। अच्छा रह दियो जेबै तखनी हम गेट पर खोल लेबै ठीक ना। एकरा कान पकड़ लियै ना यौ। हां की बुझै छी अहाँ सब हमरा? हां नीके बुझै छी की नीके बुझै छियै। देखियौ चप्पल अहाँ भी खोलै छलियै कि चप्पल खोल। है यौ अहाँ के घर में देखै छी इधर गर्दा उड़ैया इधर माटि या इधर से गंदा उंदा सब गंदगी सब फैलैया। हम देख देख के परेशान भऽ गेल छी बुझलियै। हमरा तनियो नहीं मन लागै कि घर में रहू। कते दिन हम बर्दाश्त करब? घरो तऽ तेहने टूटल फाटल या कोई सुख आराम हमरा अहाँ के घर में नहीं मिलल। आ टीवी देखैत रहै छी सीरियल तऽ सुख आराम नहीं छै। टीवी सीरियल से सुख नहीं भऽ जाइ छै। बुढ़िया के कहै छै चाय लगावे ला टाइम पर नहीं चाय मिलैया नहीं हमरा नाश्ता मिलैया। हमर बाप जे शादी केले हमरा 5 लाख दहेज दक न खैले है। चाय बने का असगरुआ छै त कते दे दिए त की मतलब? त पहले त हमर काम करते तब न वो अपन काम करते। जिद पर अड़ जाइए खाना दैया एक एक के बरा 12 बजे नाश्ता हमरा चाहिए 8 बजे तो 12 बजे दैया। हम अहाँ के घर में नहीं रहू बुझली साफ बात। जो नहीं रहबी त की कहलियै? और कथी करतौ तोरा? जो जायब हम ओनाहिते जाइ छी डायरेक्ट अतऽ से। पहले 2 दिन के अहाँ के टाइम दे दै छी अहाँ के बाऊ के अहाँ के माई के 3 आदमी के। एक दिन में आय भर में नहीं सुधरले शाम तक में। हाँ। अगर माँ यहाँ के लाइन पर नहीं आयल जब भी हम जे मंगली नहीं दिलक तब हम काल सुबह जाकर पुलिस में कंप्लेन कर देब केस कर देब डायरेक्ट दहेज प्रथा वाला। हाँ? बुझलियै? आ एना कर देब कि सबटा दहेजो असला जते जते देना तते तीनों बाप बेटा माई के जब जेल में रखत ना तब दिमाग में बुद्धि आता तब समझ में आयत। सब चीज करिए करिए केस नहीं करना गोड़ लागे छै सुन ना। केस केना नहीं करब? प्रतिष्ठा जे कम बड़का वाली प्रतिष्ठा घर के बुझै छी उ सब हम किछ नहीं बुझै छियै। जब हमरा नहीं अहाँ सब बुझै छी हमरा समय पर किछ नहीं त हम अहाँ सब के की बुझब? ये केस करबै ओइ में सबके इज्जत ओहर दोहर हेतै ये। अहाँ सब वही के लायके छी त की करब हम बाजू? अरे बा घर दुआर नहीं नीक छै त वही के लायक छै जरूरी नहीं छै। आ मकान बनेबै अहाँ के बढ़िया से राखबै लेकिन केस फौजदारी नहीं करू। कते अहाँ छी अहाँ के माइयो तेने अहाँ के बाबुओ तेने सब अबै त हमरा पर बोल के जाइए। अब हम जाइ छी घर में आय भर के 1 दिन के मात्र अहाँ के टाइम दे। नहीं नहीं तू ही मालिक भए जो सुन ना। अरे जा सब कहै छै स्टैंडर्ड कनिया बड़ खराब। कतऽ से एकरा प्रतिपालन हेतै? खेत पथार तऽ मुलका जे हमरा बाप के आ घर नहीं छै उ शंख मलमल के। कनिया के चाही एसी आ घर में देखै छियै जतऽ ततऽ छै खसिए खसी रहतै उ सिल्की कपाल वाली। हमरा नहीं बुझाइया ई रहतै घर में। आदरणीय दर्शक वृंद दहेजक पैसा के चलता हमर अहाँ के समाज में एहन प्रकार के संस्कारी पुतोह आनै छै कि एहन पुतोह से जीवन यापन कए सकैया। तैं हम अपने सबके दर्शक वृंद किछु नहीं कहब कि एहन प्रकार के संस्कारी पुतोह संग में जीवन यापन कए सकै छी। अहाँ सब अपने डिसीजन लिअ। नमस्कार।